साथी सब, और रोमानिया के एगो एहन जगह पर छी, लगै छै जेना हम कतऽ चलि आयल छी। हेलो हेलो, एहिके के लोग सब ओते सुंदर है, बाते छोड़ि दियौ, बड हमरा अच्छा लगैया। और देखी तऽ कुत्ता सब, देखी केहन कुत्ता रखने छै, ओ कते नीक छै ना, बहुत अच्छा लगै छै यार। रोमानिया में जिए के तरीका पता भऽ गेल है तऽ ओ आदमी सब बहुत इंजॉय करै छै और बहुत मस्ती करै छै और बढ़िया पैसा भी कमाइ छै। हम रोमानिया के कैपिटल सिटी जे छै बुकारेस्ट में छी, मार्केट में घुमा आयल छी, मार्केट दिस आयल छी आइ। और ये मार्केट के माहौल देखे छी तऽ बहुते खुशी लागल, बहुते अच्छा लागल। रोमानिया के जे मार्केट छै एहिके कहै छी लोकल मार्केट। और अहाँ सबके आइ कुछ देखाबै छी एहिके स्पेशल चीज सब, जे अहाँ कतहु छी दुनिया में तऽ रोमानिया के जे लोकल मार्केट है ओ चीज अहाँ सब देख पबै। साथ ही सब मार्केट में इंटर कर चुकल छी और अहाँ सबके देखाबै छी एहिके कुछ नया चीज सब भी कुछ बेचै छी। और हम वीडियो करै छी तऽ कहै छी हमरो कुछ वीडियो ले, तऽ एकरो वीडियो लऽ लै छी। हाय, हाउ आर यू? अच्छा लगै छै ना? एहिके लोक सब एते सुन्दर छै, एते नीक आदमी छै, बहुते नीक लागै छै। ई सब बहुत माया प्रेम करै छै, घूमऽमे एते नीक लागै छै। हम कुछ लै छी नहि, लेकिन बस घूमऽ ला आबै छी। लाल लाल स्ट्रॉबेरी जे देख रहल छी ई बहुत ही फेमस है आ लोग सब बड पसंद करे छै, बड ओकरा सबके नीक लागे छै। ताहिके वजह से स्ट्रॉबेरी के संख्या यह बहुत मात्रा में आदमी सब ले रहल छै। और एहिके तारी देखबै तऽ फ्रेश फ्रेश टमाटर और ई कथी छलै हम तऽ समझबो नहि केलियै, लेकिन बहुत नीक लागै छलै। बहुत आइटम सब छलै, जेना ई भेल टमाटर, फ्रेश टमाटर, ई ककरा, ई सब प्याज है ने, सब जते चीज देख रहल छी सब फ्रेश माल है, फ्रेश, पूरे फ्रेश चीज है। एहि मार्केट में अहाँके कोनो भी चीज लैके है, अगर लेबै तऽ ओ फ्रेश माल मिलै छै। और जेना ये देखियौ प्याज सब पूरे फ्रेश है, साग सब्जी सब। हम सब नेपाल से छियै और ई सब देखै छै तऽ बहुते प्यार सपोर्ट करै छै, कुछो चाही तऽ हेल्प करे लागी ई सब हमेशा तैयार रहै छै। Hi, how are you? Are you okay? Okay. साथी सब, ई जे अहाँ सब देखली वीडियो में, ई प्याज बेच रहल छै और ई सब एते सुंदर आदमी छै, बाते छोड़ दू। हम जब अयली तऽ कहै छी हमरो वीडियो कर, हमरो देखा नेपाल के आदमी के कि हम सब ई काम कर रहल छी। मतलब ई सब बहुत सपोर्टिव होइ छै और बहुत सपोर्ट करै छै विदेशी सबके। हेलो। हाय। जब हम ये वीडियो करे के शुरू केलिए तो ये हमरा देखलकै और ई बहुते खुशी होइ छलै। ई कहै छलै कि हमरो वीडियो ओहिमे हमहूँ आबक चाही, तेहन एकर कहनाम छलै, लेकिन ओकरो हम इन्क्लूड केलिए वीडियोमे। और एहिके तारी एगो और महिला छलै, ओहो बहुत इम्प्रेस भेलै हमरा से, कैलाकि हम वीडियो करै छलियै। और हम ओकरा सबके कहली शुरूमे कि हम ये वीडियो बना सकै छी कि नहि, ई सब कहलकै बना सकै छी। और एकरा सबके बहुत खुशी लगलै कि रोमानियाके ई सब वीडियो बनबै छै, अपना परिवार लग फैमिलीमे पठबै छै, नेपाल देशके लोक देखै छै। तऽ ई चीज एकरा सबके जब हम कहली ई बात सब, तऽ एकरा सबके बहुते खुशी लगै छलै। और ओहि दुआरे देखली ओकरा लग जब गेली वीडियो करे तऽ बहुत हँसै छलै, बहुत ओकरा खुशी लागै छलै। साथी सब, अगाडि वीडियोमे और अहाँ सबके देखबै छी कुछ चीज सब जे छै दोसर साइडमे छै, जेकि जाइके ओहिके तारीमे मिलतै, लेकिन एहिसँ डायरेक्ट नहि मिलतै। तब अहाँ सबके जते भी चीज है सब फ्रेश है। और जते भी चीज छै, देखियौ स्ट्रॉबेरी, जते भी चीज है अभी अवेलेबल, तऽ ओ चीज सबके वीडियो या प्रॉपर अहाँ सबके देखऽके मिल गेलै। और हम आशा करै छी अहाँ सब वीडियो देख के बहुत खुश भेल हैब। साथी सब, अहाँ सबके केहन लागल है कि रोमानिया के लोकल मार्केट बहुत अच्छा छै। यह लोकल मार्केट में घुमली, अहाँ सबके कुछ चीज सब देखैली और केहन लागल अपन कमेंट करब। और बहुते साथी सब कमेंट करै छै हमहूँ रोमानिया आबऽ चाहै छी। साथी सब, रोमानिया आबऽके लागि कोई बड़ी बात नहीं है, कोई बड़ी बात नहीं है। बस अहाँ जेकरा मार्फत अबै छियै, कोनो अर्जेंट है या मेन पावर है या कोनो साथी अहाँके यूरोपमे रहै छै ओकरा मार्फत अबै छियै, तऽ बस ओ अहाँके साथ ईमानदारी पूर्वक अगर अहाँके सपोर्ट करतै, अहाँ जरूर चलि अबै यूरोपके कोनो भी कंट्रीमे। फिलहाल अभी हम रोमानियाके बुकारेस्ट सिटीमे छी। और अगर हमरा से अगर कोनो चीजके सपोर्ट अहाँ सबके चाही, हेल्प चाही, तऽ जरूर हम करबै। अगर जिन्दगीमे केकरो हेल्प नहि कयली, केकरो सपोर्ट नहि कयली, बस अपने लागी जीली, ओ कोनो जिन्दगी नहि छै। हमरा हम से सोचै छी, हम ई सोचै छी अगर कोनो इंसानके हमरासँ अगर सपोर्ट होइ छै, अगर हम ओकरा किछु अपना तरफसँ कऽ सकै छी, तऽ हम ओहिके लागि हमेशा तैयार रहै छी। हम अपना लागि जिन्दगी नहि जियै छी, हम बस पब्लिकके लागि, दुनिआके लागि जिन्दगी जियै छी। ई वीडियो बनाबैके कोइ मकसद नहि छै। अगर हमरे लागि बनाबऽ पड़तै तऽ हम कुछो अपन चीज बनाके रखती अपना लागि प्राइवेट कऽ के, लेकिन हम चाहै छी दुनिआके कुछ पता चले, दुनिया हमरा याद करे, दुनिआके नजरमे हम सही रही, और बस एही लागि हम जियै छी। और अपना जिन्दगीमे अहाँ सबके सपोर्ट करके, हेल्प करके, एहिसँ ज्यादा खुशी दुनियामे कुछो नहि छै। Thank you so much. और एते प्यार सपोर्ट अहाँ सब दै छी, thank you so much. और एनाहिते आगामी दिनमे टिकटॉक, यूट्यूब, फेसबुक पर अहाँ सबके प्यार सपोर्ट मिलै छै, मिलतै, और से आश रखने छी। Thank you.